जय मिथिला जय मैथिली। केहन छी अहाँ सब? आशा करै छी कि अहाँ सब बहुत नीक होइ। जँ अहाँ सब पी के सर मैथिली पर नव छी तऽ लाइक, सब्सक्राइब आओर शेयर जरूर करब, जाहिसँ अगला वीडियो बनेबाक लेल हमरा ऊर्जा भेटै। आ संगे संग घंटी वाला बटन के सेहो दबा लेब ताकि सबटा वीडियो के नोटिफिकेशन अहाँ लग अहाँ तक पहुँचे। आजुक जे वीडियो अछि ओ अछि जे 17 फरवरीके जे एग्जाम भेल रहै बिहार बोर्डके 10मा क्लासके, वएहके हम प्रश्न लऽ के अयलहुँ। हम बीचमे एकर वीडियो नहि बनेलहुँ कि बच्चाके एग्जाम चलि रहल छलै। आब एग्जाम समाप्त भऽ गेल, एकर हम अहाँके आइ वीडियो बना रहल छी। जे विद्यार्थी सब एग्जाम दऽ के अयलहुँ, अहाँ सब अपन आंसर की उत्तर मिला लिअ, कतेक अहाँके सही गेल। आओर जे भी लोकनि हमर वीडियो देख रहल छी, कृपया जे शिक्षक लोकनि सब हमर वीडियो देख रहल छी तऽ अहाँ अपन ई विद्यार्थीके जे छै से विद्यार्थी लग ई वीडियो पठा दियौ ताकि ओ आंसर की मिला लेथिन। तऽ देखियौ जे ई मातृभाषा जे छै से अहाँके मैथिलीके एग्जाम 17 फरवरीके अहाँके भेल छल, ठीक छै। आओर ई हमरा लग जे क्वेश्चन अछि, क्वेश्चन कोड अछि एफ। जँ जिनका लग एफ कोड अछि तऽ हुबाहु मिल जायत, आ जँ दोसर अछि तऽ वएह छै, आगाँ पाछाँ प्रश्न रहै छै, 4टा 5टा प्रश्नके आगाँ पाछाँ रहै छै, ओकरा मिला सकै छी अहाँ, क्वेश्चन देख कऽ मिला सकै छी। तऽ देखियौ, सबसँ पहिने एहिठाम अगिला जे प्रश्न अछि हमरा लग, देखियौ एतऽ हम ऑब्जेक्टिव बता दै छी। खण्ड अ भऽ गेल, वस्तुनिष्ठ प्रश्न भऽ गेल, ठीक छै। 100 प्रश्न देने रहै छै, जाहिमे अहाँके मात्र 50टा बनेबाक रहै छै, कतहुसँ 50टा बनेबाक रहै छै। जाहिमे पहिल प्रश्न या ऑप्शन एहिमे 4टा देल गेल अछि, आ चारू ऑप्शन हम नहि बाजब, वीडियो पैघ भऽ जायत। तऽ देखियौ, लक्ष्मण झा लिखने छथि, ई एहिमे अहाँ तीनू लगा लिअ, उक्त तीनू, ऑप्शन डी भऽ गेल। दोसर ई अहाँके भऽ गेल कन्यादान। कन्यादान हरिमोहन झाके छथि, ठीक छै, मुदा एकर अनुवाद के केने छथि हिन्दीमे? अनुवाद हिन्दीमे के केने छथि? तऽ विभा रानी द्वारा कयल गेल अछि, ऑप्शन सी भऽ जायत। तेसरके भऽ गेल सोहागिन रहितहुँ परित्यक्ता छली, ई के कहने छथि? तऽ गोदावरी दत्त कहने छथि, ऑप्शन सी भऽ जायत। एतऽ देखियौ चारिम भऽ गेल, चारिमके उत्तर अहाँ सब देखियौ, चारिम भऽ गेल जमाहिर लाल वस्तुतः हीरा छलाह, उक्ति अछि। ई किनक उक्ति अछि? जयकान्त मिश्रक अछि। पाँचम भऽ गेल दशानन रावण, ठीक छै, रावण समास भेदक अन्तर्गत अबै अछि, तऽ ई अहाँके भऽ जायत बहुव्रीहि, ऑप्शन डी भऽ गेल। छठा भऽ गेल, छठा भऽ गेल मीनू गीत गाउत। मीनू गीत गाउत, ई पूछि रहल छै कि ई मतलब ई कोन काल छै, तऽ ई अहाँके भऽ गेल ऑप्शन ए सामान्य भविष्यत काल, ठीक छै। आओर सातम प्रश्न भऽ गेल, सातम देखियौ, सातम प्रश्न भऽ गेल लिली रे के रचना अछि चंद्रमुखी, ऑप्शन सी भऽ गेल। आठम भऽ गेल भारतीय स्वतंत्रता संग्राम एवं संविधानक रूपरेखा के लेखक छथि, तऽ ई अहाँके रत्नेश्वर मिश्र, ऑप्शन बी भऽ गेल। नवम देखियौ, तुम चिर सारथी लिखल गेल अछि तारानंद वियोगी द्वारा, ऑप्शन सी भऽ गेल। दसम भऽ गेल, दसम महाकाव्य, महाकाव्य जकरा साहित्य अकादमी पुरस्कार भेटल होइ, तऽ ई अहाँके शकुन्तलाके भेटल छै आ राधा विरह पर भेटल छै, ऑप्शन डी भऽ गेल। इह लोक शब्दक विपरीतार्थक होइछ उल्टा शब्द जे छै परलोक, ऑप्शन सी भऽ गेल। ठीक छै। 12 देखू, 12 भऽ गेल विद्यापतिके जन्म मानल जाइछ। जन्म पूछि रहल छै तऽ 14म शताब्दी, ऑप्शन बी भऽ गेल। ठीक छै। 13 भऽ गेल विद्यालय शब्द संधि विच्छेद होइछ, विद्या जोड़ आलय, ऑप्शन बी भऽ गेल। 14 सीताराम शब्द समासक समास भेदक अन्तर्गत अबैछ। तऽ ई अहाँके सीताराम जे छै अहाँके द्वन्द्व समासके अन्तर्गत अबैया। ठीक छै, द्वन्द्व समास, द्वन्द्व। 15 भऽ गेल निमि अपन यज्ञक हेतु वर्णन करऽ चाहैत छलाह वशिष्ठ, वशिष्ठके। ठीक छै, ऑप्शन बी भऽ गेल। 16 देखू, 16के उत्तर भऽ गेल मिथिला मंडल संस्थाके उद्देश्य छल, उक्त तीनू भऽ जायत, ऑप्शन डी। 17 भऽ गेल गोदावरी दत्तके मिथिलाक लोक चित्रकलाक प्रेरक छलथिन, तऽ ई हरिप्रसाद मिश्र भऽ जायत, ऑप्शन बी भऽ गेल। 18 देखू, 18 भऽ गेल चन्दा झा तत्कालीन दरभंगा राज दरबारमे आयल रहैत, ई ऑप्शन ए भऽ गेल, महाराज लक्ष्मीश्वर सिंहक समयमे। 19 भऽ गेल मिथिलामे ओइनवार वंशक प्रथम राजा भेल रहथि, तऽ कामेश्वर ठाकुर भऽ जायत, ऑप्शन सी भऽ गेल। चन्दा झाके जन्म भेलनि, ठीक छै, चन्दा झाके जन्म भेलनि 19म शताब्दी, ऑप्शन ए भऽ जायत। 21 भऽ गेल जातिके आधार पर शब्दक भेद 4टा, ऑप्शन बी भऽ गेल। तकर बाद एहिठाम देख लियौ गुरु शिष्यसँ कहल सूर्यास्त भए गेल उदाहरण थिक लक्षणाके, ऑप्शन बी भऽ गेल। 23 भऽ गेल पाथर शब्द लिंग भेदक अन्तर्गत अबै अछि, ऑप्शन ए भऽ जायत पोलिंग। 24 भऽ गेल कलक जल, कलक जल गंगा जल अछि उदाहरण अछि, तऽ ई अहाँके भऽ जायत लक्ष्य, ऑप्शन बी भऽ गेल। 25 देखियौ नदी शब्द शब्दक अन्तर्गत अबै अछि, ए भऽ जायत संस्कृत तत्सम। 26 भऽ गेल जे शब्द संज्ञाक विशेषताक बोध कराबै कहाइत अछि विशेषण, ऑप्शन बी भऽ गेल। बी भऽ 27 भऽ गेल बामा हाथक खेल केर अभिप्राय होइछ सुगम, ऑप्शन बी भऽ गेल। 28 भऽ गेल लूटिमे लटवा नफा केर अभिप्राय होइछ बिनु दामक जएह भेटय सएह लाभ, ऑप्शन बी भऽ गेल। 29 भऽ गेल 29 उच्चारण शब्दक संधि विच्छेद उदाहरण थिक, तऽ ई भऽ जायत अहाँके ऑप्शन बी भऽ गेल व्यंजना संधिके, व्यंजना संधिके। ठीक छै, तऽ देखियौ 30 भऽ गेल भारतीय संविधानमे स्वतंत्रता ओ निष्पक्ष तालिका लेल गेल अछि अमेरिका संविधानसँ, ऑप्शन सी भऽ गेल। 31 देखू, 31 भऽ गेल असहयोग आन्दोलनक मुख्य पुरोधा छलाह महात्मा गांधी, ऑप्शन सी भऽ जायत। 32के भऽ गेल, 32 भऽ गेल मधुप, मधुप शिक्षकक पद पर कार्यरत रहलनि तऽ 37 वर्ष धरि, ऑप्शन डी भऽ गेल। 33 भऽ गेल पुष्प शब्दक पर्यायवाची शब्द थिक, ऑप्शन डी तीनू भऽ जायत। 34 देखियौ, मिथिला सांस्कृतिक सीमा साहित्यक विधाक अन्तर्गत अबै अछि, बी भऽ जायत निबन्ध। 35 भऽ गेल राजमोहन झा पुरस्कृत सम्मानित कयल गेल छथि, उपयुक्त तीनू भऽ जायत, ऑप्शन डी। देखियौ, पेटक आगि कहाइत अछि जठरानल, ऑप्शन ए भऽ गेल। गाछ पातसँ ऑक्सीजन निकलै निकलै पातसँ भेल, तऽ ई अहाँके भऽ जायत अपादान कारकक उदाहरण। अलग होइ छै ने। हँसब क्रियासँ विशेषण होइ अछि, ई तीनू भऽ जायत, ऑप्शन डी भऽ गेल। 39 देखियौ, आइ धरि महाकान्त गाम नहि अयलाह उदाहरण थिक, तऽ ई समयवाचक क्रिया विशेषणक, ठीक छै, ऑप्शन ए भऽ गेल। 40 देखियौ, 40 भऽ गेल लक्ष्मण झाके गुरु रहथिन रमानाथ झा, ऑप्शन ए भऽ गेल। 41 अम्बेडकर लन्दनसँ भारत आयल रहैत 1914 ईस्वीमे, ऑप्शन बी भऽ गेल। 42 देखू, भाग्यनारायण झा लिखित सामाजिक नाटक थिक, तऽ ई अहाँके मनोरथ भऽ जायत, ऑप्शन बी। 43 भऽ गेल अन्वेषण शब्दक संधि विच्छेद होइछ, तऽ अनुजोड़ एशन, ऑप्शन ए भऽ गेल। 44 देखू, ट वर्ग ट वर्गक ट वर्गक दोसर वर्ण कहाइत अछि, महाप्राण भऽ जायत, ऑप्शन डी। 45 ज वर्णक उच्चारण स्थान थिक, तऽ एकर भऽ जायत अहाँके तालु, ऑप्शन बी भऽ गेल। 46 देखियौ, 46 माथ झुकाबि केर अभिप्राय होइ अछि नम्रता प्रदर्शित करब, ऑप्शन सी भऽ गेल। 47के बेटी शब्दक पर्यायवाची शब्द होइछ, तऽ ई अहाँके तीनू भऽ जेतै, ठीक छै, पुत्री, धिया, तन्या, उपयुक्त तीनू, ऑप्शन डी भऽ गेल। 48 देखू, देव के विपरीतार्थक शब्द होइ अछि, तऽ ई देवके अहाँके भऽ जायत दानव भऽ जायत, दानव, ऑप्शन बी। ऑप्शन 49 देखियौ, 49 विद्या राजवंशसँ जुड़ल छल, यानी ई कश्यप गोत्रमे ओना हिनकर जन्म भेल रहनि, मुदा ई ओइनवार वंशके कवि रहथिन आओर ई ओइनवार वंश देव सिंहसँ हिनकर जर्नी शुरू भेल रहनि, ओइनवार वंश राजवंशसँ, ठीक छै, ओइनवार वंश राजवंशसँ। तकर बाद एहिठाम अहाँके भऽ गेल गाछसँ आम खसैत अछिमे गाछसँ अछि अपादान कारक, अपादान कारक, ठीक छै। 51 भऽ गेल साहित्य अकादमीसँ पुरस्कृत कयल गेल रहैत, तऽ ऑप्शन सी भऽ गेल सुभद्र झा, नातिक पत्र उत्तर पर भेटल रहनि। चन्दा झाक पैतृक गाम छलनि पिण्डारुच, ऑप्शन बी भऽ गेल। 53 देखियौ, नातिक पत्र उत्तरमे संग्रहित अछि विविध विषयक निबन्ध, ऑप्शन बी भऽ गेल। 54 देखियौ, 54 भऽ गेल महेंद्र मलंगिया लोकप्रिय रहैत, तऽ तीनू भऽ जायत, ऑप्शन डी भऽ गेल। 55 भऽ गेल तारानंद वियोगीके रचना अछि, तऽ ऑप्शन ए भऽ गेल माँ, ऑप्शन ए भऽ जायत। 56 देखियौ, 56 भऽ गेल उदय चंद्र झा विनोद, उदय चंद्र झा विनोद मूलतः आ मुख्यतः छथि कवि, ऑप्शन डी भऽ गेल। 57 अछि अछि अयाचीक दुइभ आसनसँ विमल मृग चर्म, मृग चर्म की कहैत छथि? तऽ ई विद्यानाथ झा विदित भऽ गेल। 58 भऽ गेल। मैथिली व्याकरणमे स्वर वर्णक संख्या कहल गेल अछि। तऽ देखियौ, ओना मैथिलीमे 14 टा छै, एहिमे ऑप्शन नहि देल गेल छै। तखन हिन्दीके ते 11 टा देल गेल छै, तऽ बच्चा ओहिपर लगा सकै छलै, मुदा 14 टा होइ छै। ठीक छै, 14 टा होइ छै। 59 नौ वर्णक उच्चारण स्थान थिक, तऽ नासिक भऽ जायत, ऑप्शन ए भऽ गेल। 60 देखियौ, 60के भऽ गेल, जकरा पति त्याग दैत छैक तऽ ओकरा की कहबै छै? पति त्यक्ता। 61 भऽ गेल। ए इंट्रोडक्शन टू फोक लिटरेचरके रचना कयने छथि जयकान्त मिश्र, ऑप्शन डी भऽ गेल। 62 देखू, महेन्द्र मलंगिया सम्मानित कयल गेल छथि, तऽ ई अहाँके तीनूमे कयल गेल अछि, उपयुक्त तीनू, ऑप्शन डी भऽ गेल। 63 देखू, अहाँ दीर्घायु, अहाँ दीर्घायु हो उदाहरण थिक कामनात्मक क्रियाके। ठीक छै, कामनात्मक क्रिया भऽ जायत। 64 देखियौ, 64 भऽ गेल। 3 किलो चीनी नेने अबिह मे 3 किलो भेल, तऽ परिणामवाचक विशेषण, ऑप्शन सी भऽ जायत। 65 भऽ गेल। 65 भऽ गेल। शान्ति निकेतनके स्थापना कयनिहार छथि विश्वकवि रविन्द्रनाथ ठाकुर, ऑप्शन ए भऽ गेल। 66 भऽ गेल। के काज कऽ रहल अछि मे के भेल प्रश्नवाचक सर्वनाम, ऑप्शन सी भऽ गेल। 67 भऽ गेल। सदा जोड़ एव सदैव उदाहरण थिक, तऽ ई अहाँके भऽ जायत वृद्धि संधि, वृद्धि संधिके उदाहरण भऽ गेल। ठीक छै, ऑप्शन सी भऽ गेल। चलू, भोजन कालमे कुम्हर रोपब केर अर्थ की अछि? तऽ देखियौ, ई एहिमे अहाँके देल गेल अछि, ई फकराके होइ छै अहाँके, भोजन कुम्हर नीक होइ छै, असली काज पाछू होइ। कहैके तात्पर्य भेल कि नहि कहै छै जे जे काजमे मतलब समयपर जे छै से आ ओहि समयमे ओ काज केनिहार जे काज पहिनेसँ कऽ लेबाक चाही, तऽ कहै छै भोजक कालमे कुम्हर रोपब तऽ फड़बे करत कि सड़बे करत, अर्थात असली काज जे रहै छै ओहि कारण पाछू भऽ जेबाक चाही। तऽ ई ऑप्शन अहाँके डी भऽ गेल। 59 भऽ गेल। 69 भऽ गेल। वायुमंडलमे सर्वाधिक गैसक मात्रा पाओल जाइ अछि, तऽ ई अहाँके नाइट्रोजन गैस भऽ जायत, ऑप्शन सी भऽ गेल। आ 70 भऽ गेल। कांग्रेसके स्थापना केनिहारमे प्रमुख रहैत ए ओ ह्यूम। ठीक छै। 71 भऽ गेल। सजीव शब्दक विपरीतार्थक शब्द अछि निर्जीव, ऑप्शन बी भऽ गेल। चलू, आब 72 देखियौ। 72 भऽ गेल। न्याय वएह जे हमरा डैश हमरे हित हो रिक्त स्थानमे होइत, तऽ एहिमे अहाँके भऽ गेल प्रिय, ऑप्शन बी भऽ गेल। 73 भऽ गेल। जय जवान जय किसानके नारा देल गेल रहै, तऽ ई अहाँके पाकिस्तान आक्रमणक बाद, बी भऽ जायत। 74 देखियौ। विद्यानाथ झा विदित लिखैत छथि, तऽ ई अहाँके तीनू भऽ जायत, उपयुक्त तीनू विधामे। विद्यापति अफसान मानल जाइ अछि तऽ 15 शताब्दीमे, ऑप्शन ए भऽ गेल। 76 देखियौ। 76 भऽ गेल। धन शब्द सँ विशेषण बनै अछि तऽ ई धनवान, धनी, धनिक तीनू भऽ जायत, ऑप्शन डी भऽ गेल। 77 भऽ गेल, फेर छोट शब्दमे प्रत्यय थिक तऽ एकर अहाँके भऽ जायत फेर छोट औट, ई अहाँके भऽ गेल ऑप्शन डी भऽ जायत। ठीक छै। 78 देखियौ, भरि उपसर्गसँ बनल शब्द थिक तऽ भरिसक, भरि शक। ठीक छै, ऑप्शन ए भऽ गेल। 79 देखियौ, 79 भऽ गेल, उनचासो बसात कहब, उनचासो बसात कहब तऽ बहब, बहब, उनचासो बस उनचासो बसात बहब केर अभिप्राय होइ अछि चारू कातसँ विपरीत विपत्ति आबि। उनचासो बसात कहब बहब केर अभिप्राय होइ अछि चारू कातसँ विपत्ति आबि। 80 भऽ गेल, अंग्रेजी विरोधी आन्दोलनमे लखन जीके सर्वप्रथम जेल पठाओल गेल तऽ 1942, ऑप्शन सी भऽ गेल। 81 देखियौ, 81 भऽ गेल, बाबाके सभसँ प्रिय मास छलनि अगहनक मास, ऑप्शन बी भऽ गेल। 82 भऽ गेल, मधुप लिखित महाकाव्य अछि राधा विरह, ऑप्शन बी भऽ गेल। 83 भऽ गेल, देसिल बैना सब जन मिठ्ठा के कहने छथि विद्यापति। भदई सुखायल धान दहाय पाँती अछि 84 के समय साल, ऑप्शन बी भऽ गेल, चंदा झा के ई पाँती अछि। 85 देखियौ, 85 के भऽ गेल, सिंह शब्दक स्त्रीलिंग रूप होइछ सिंहाइन, नहि मिस्टेक भऽ गेल, सिंहनी, ऑप्शन सी भऽ गेल, ऑप्शन सिंहनी भऽ गेल, याद रखब ऑप्शन सी। 86 भऽ गेल, गृह शब्दक पर्यायवाची शब्द अछि तऽ ई उक्त तीनू भऽ जायत, ऑप्शन डी भऽ गेल। 87 भऽ गेल, नीमी जनकक पुरोहित भेल भेलथिन तऽ गौतम भऽ जायत, ऑप्शन ए भऽ गेल। 88 विष्णुके पूजा होइत अछि तऽ ई अहाँके चम्पा फूलसँ भऽ जायत, ऑप्शन सी भऽ गेल। 89 भऽ गेल, भीम अम्बेडकर उच्च शिक्षा प्राप्त करबा लेल सर्वप्रथम गेलाह तऽ अमेरिका, ऑप्शन बी भऽ गेल। 90 भऽ गेल, चंदा झा अध्ययन कयने रहथि, अध्ययन कयने रहथि तऽ एकर अहाँके भऽ जायत चंदा झाके साहित्य भऽ जायत, ऑप्शन ए भऽ गेल। ठीक छै। 91 देखियौ, क्रैक शीर्षकक लेखक छथि तऽ उमाकान्त, ऑप्शन ए भऽ गेल। 92 भऽ गेल, सुकान्त सोमक रचना अछि तऽ सुकान्त सोमक रचना अछि तऽ हाथ भऽ जायत, ऑप्शन सी भऽ गेल। 93 देखियौ, भारतीय संविधानमे मौलिक कर्तव्य कहल गेल अछि तऽ देखियौ ई अहाँके 10 देल गेल छै पाठ्यक्रमके अनुसार, मुदा एखन प्रेजेन्टमे 11 टा छै। प्रेजेन्टमे एखन वर्तमानमे कतेक छै? 11 टा छै। ठीक छै। आओर ई अहाँके जे पोथीमे जे छै से कियाकि ओहि समयमे अहाँके लिखल गेल छलै तऽ तैँ ओहि समयमे 10 टा रहै, एखन प्रेजेन्टमे 11 टा छै। 94 भऽ गेल तऽ एहिमे अहाँके बी ए लगेबाक चाही, ऑप्शन बी। 94 भऽ गेल, भोजन शीर्षक साहित्यक विधाके अन्तर्गत अबै अछि तऽ ई कथा भऽ जायत, ऑप्शन सी भऽ गेल। 95 भऽ गेल, मैथिली अकादमीसँ पुरस्कृत पुस्तक अछि तऽ ई अहाँके तीनू भऽ जायत। मरीचिका पर 1982मे भेटलै, पत्रहीन नग्न गाछमे 1968मे, मरीचिकाके लिली रे छै आओर पत्रहीन नग्न गाछके अहाँके वैद्यनाथ मिश्र यात्री छै। ठीक छै। आ आइ काल्हि परसू, आइ काल्हि परसू जे छै ई अहाँके आइ काल्हि परसू पर अहाँके राजमोहन झाके भेटल छै। ठीक छै, ई 1996मे भेटल छै। तऽ ई तीनू अहाँके भऽ जायत, ऑप्शन डी भऽ गेल। 96 भऽ गेल, निर्धन जन बोली सबे उपहासे, उपहासै पाँति अछि समय साल, ऑप्शन ए भऽ गेल। 97 भऽ गेल स्वर्णमण्डित सिद्धवला 1000 गाय भेटलनि, तऽ ई अहाँके भऽ जायत याज्ञवल्क्यके, ऑप्शन ए भऽ गेल। 98 भऽ गेल मांगन खवास नीक गायक छलाह, तऽ ई अहाँके तीनू भऽ जायत, ऑप्शन डी भऽ गेल। 99 भऽ गेल जीवन चक्रमे चित्रक संख्या अछि, तऽ जीवन चक्रमे चित्रक संख्या अछि तऽ जीवन चक्रमे ई 24टा भऽ जायत, ऑप्शन सी भऽ गेल। 100 भऽ गेल निम्न वर्णमे दीर्घ स्वर वर्ण अछि, तऽ ई अहाँके ऑप्शन बी भऽ गेल, दीर्घी भऽ गेल। तऽ ई वीडियो अहाँके समाप्त भेल।